अहाँ सब देखियौ जनउ बनबैके तरीका आओर बाँकी चीज हम जनउमे की की चीज होइ से हम अहाँके बतबै छी। एहिमे की की मंत्र हेतै सेहो हमरा सब पंडीजी बतेतथि। आओर ई वीडियो अहाँ जे छै देखू आओर पूरा वीडियो देखला बाद अहाँ सीखू आओर आगू एहिसँ अहाँ खुद जनउ अपन बना सकै छी आओर ओकरा मंत्रा सकै छी। चलू तऽ ई वीडियो अहाँ पूरा देखियौ। ब्राह्मणके जे छैक से जनउ पहिरबाक चाही। जी। ताहिसँ की होइ छै तऽ तेजके वृद्धि होइ छै शरीरमे। ई ब्राह्मणके जनउ पहिरबाक अधिकार यज्ञोपवीत संस्कार जे होइत छैक ताहि दिनसँ भेटैत छैक। बिना यज्ञोपवीत संस्कारके यज्ञोपवीत पहिरनाइ वर्जित अछि। एहि जनउमे जे छैक से 9टा धागा देल जाइ छै, जाहिमे 3-3 टाके धागाके रहै छै। ओ 27 भेलै। 27 के जँ अथी करबै तऽ 7 आ 2 9, 9 जे छैक से पूर्णांक छै। ताहि वास्ते एहिमे 9टा धागाके बनायल जाइ छै जनउ। एहिमे 2 तानी होइत छै, दुनू तानीसँ एक जोड़ जनउ बनैत छैक। ओकरा गठियाबऽके विधि जे छै से देख रहल छियै अहाँ लोकनि। ई जे छैक 2 प्रकारके, एकटा 5 प्रवर होइ छै आ एकटा 3 प्रवर होइ छै। 5 प्रवरके धारण करैत छथि यजुर्वेदीय जे छथि, हुनका लोकनिके 5 प्रवरके जनेऊ धारण करबाक अधिकार छनि। ओ लोकनि 5 प्रवरके यज्ञोपवीत धारण करैत छथि। आ सामवेदी जे छथि हुनका छन्दोग कहल गेलनि हँ। छन्दोगके 3 प्रवरके यज्ञोपवीत होइ छनि। 3 प्रवर ई भेलै जे एकरा एहि भागसँ देलियै तऽ ई 1 प्रवर भेलै, ई 2 प्रवर भेलै आ ई 3 प्रवर भेलै। तऽ एहि 3 प्रवरके जे छैक से एकरा लऽ के से एहिमे के दऽ दियौ। आ एहिसँ एकरा घीच लेबै तऽ ई बन्हा गेलै। आ एकरा बान्हि दियौ जाहिसँ ई फूजै नहि, फूजि जायत तऽ खराब भऽ जायत। ताहि वास्ते एकरा एहिठाम गाँठ दऽ दियौ, देखैयोमे नीक लागत आ फूजत नहि, ई खराब नहि हैत। उचित अछि जे लघुशंका करऽ लेल जँ जाय तऽ जनउके कान पर धरी। ताहिसँ की होइ छै, लघुशंके नहि दीर्घ शंका करऽ लेल जे जाय ताहू बेरमे कानके जनउ पर लऽ ली। ताहिसँ की होइ छै तऽ कानके जे नस पर दबाव पड़ैत छैक ओहि नसके सीधा सम्बन्ध गुदा मार्गसँ छैक। गुदा मार्गसँ जे सम्बन्ध छैक ताहि दुआरे की होइत छैक तऽ ओ नस जे दबाइत छैक तऽ शौच साफ होइत छैक, शौचमे दिक्कत नहि होइत छैक। ताहि वास्ते जनउके अवश्य धारण करी। मुदा आब के धारण करैत अछि? आब तऽ नेता लोकनि सब जे छथि से कुर्तो पर से बंदियो पर से जनउ लऽ लै छथि कि जे हम ब्राह्मण छी आ फलना छी आ चिलना छी। औ बाबू, ओहिना ब्राह्मण नहि भऽ जाइत छै। ब्राह्मण बनऽके वास्ते आब तऽ जाति पाति केओ मानिते नहि अछि। ओ तऽ आब भऽ गेल एखुनका जमानाके गप। जाति पाति मानब तऽ अहाँ अपराध करब। खैर ठीक छै, हम अपराधे करब, मुदा हम अपन संस्कार कोना छोड़ि देब? अपन संस्कार नहि छोड़बाक चाही लोकके। जँ संस्कार छोड़लथि तऽ बस भऽ गेलनि हुनकर बंटाधार। ओ किछु नहि कऽ सकै छथि। आब ई 3 3 6 तानी भऽ गेल। 6 तानीके से एकोठाम दऽ सकै छियै। ओना उचित अछि जे अलग अलग तानीके अलग अलग बन्धन दियै। 3 प्रवरके मतलब भेलै जे ब्रह्मा विष्णु महेश तीनू एहि जनेऊमे यज्ञोपवीतमे विराजमान छथि। 3 लोक जे अछि से विराजमान अछि। 5 करोड़वलाके पंच देवताके ओहिमे निवास होइत छनि। पंच देवता निवासमे पंच प्रवर भेलास वाजस्नेयी और त्रिप्रवर 3 प्रवर वाला भेलाह छंदोग। ई प्रथा सिर्फ मिथिलामे अछि, आन ठाम सब प्रायः यजुर्वेदीय छथि, हुनका लोकनिके पंच प्रवर सएह होइ छै, 5 प्रवर होइ छै। मिथिलेमे छै जे सामवेदी आ वाजसनेयी 2 प्रकारके ब्राह्मण छथि। सामवेदी भेला छंदोग, हुनका 3 प्रवर, आ वाजसनेयी जे भेला हुनको ओ भेला 5 प्रवरके अधिकारी। इएह जनउके अछि। महत्ता तऽ बहुत छै, मुदा आब के मनैत अछि? आब युगमे एकरा के देखत? ई सबटा हमसब अपन संस्कृत, अपन भाषा, अपन पहिरावा, अपन सब किछुके छोड़ि रहल छी। ई जनउ अहाँके बनि गेलै? नहि बनि गेलै। अच्छा, ई जनउ आब एकरा मंत्रायल जेतै। अखन जनउ अहाँ बनेलियै, आब मंत्रेबै। मंत्राय मंत्राय वाला मंत्र सेहो अहाँ कहि दियौ, लोक सब देखथिन तऽ कनि हुनका सबके। मंत्राय वाला मंत्र ओना तऽ मंत्र जे छै से बहुत गुप्त वस्तु छै। जी जी, तैयो जे छै से मंत्र के उच्चारण सार्वजनिक नहि हेबाक चाही, किएक तऽ ओहिसँ लोक ओकर दुरुपयोग कऽ सकैत छथि। आ दुरुपयोग करिते छथि। प्रायः देखल जाइत अछि जे कोनो मंत्र के हुनका ज्ञात भऽ जाइ छनि, ओ अनाट शनाप तरीकासँ ओकर प्रयोग करऽ लागैत छथि, जाहिसँ की छै कि स्वास्थ्य पर सेहो असर पड़ैत छै। तऽ से लोकके ई नहि करबाक चाही। नहि करबाक। जखन उचित समय हुए तखने अहाँके उपयोग करू। आ मंत्र के, कोनो मंत्र के जाप के विधि छै। ओ विधि विधि प्रकाश हेतै, ओकर विधि प्रमाणिक जे छै विधानुसार जँ हेतै तखने ओ सफलीभूत हैत। आ नहि जँ विधि विधान पूर्वक नहि कयल गेल कोनो कर्म, ओकरा जनउए धारण करऽके जे विधि विधान छै से जँ नहि केलक तऽ ओकर दुष्प्रभावे शरीर पर पड़ै छै, ओकर बढ़िआँ प्रभाव नहि पड़ै छै। ताहि वास्ते जँ कोनो मंत्रके जाप करी तऽ ओकर पहिने विधि विधान देख ली। आइ काल्हि जे अछि से ब्राह्मणके कहल गेल छनि जे संध्या वंदन अवश्य करी। संध्या वंदन के तऽ विध अलग अछि, ओ बाद बतायब। ओ एखन दोसर दिन बतायब। आइ ई जनउ वाला प्रकरण चलल छल, जनउ वाला। आब जे छै से एकरा से मंत्रसँ मंत्रायल जाइत अछि। ओकर यज्ञ अछि मंत्र छंदोग। हम छंदोगी थिकहुँ, हमरा लोकनिक अछि सामवेदीय मंत्र अछि। ओकर मंत्र अछि ओम यज्ञोपवीतमस्य यज्ञ यज्ञस्य त्वा पवेते नोपनहयाम। ई 3 बेर पढ़ी। 3 बेर पढ़ि कऽ एकरा बामा हाथक बामा हाथमे लऽ ली आओर गंगा जल कनि गंगा जल दियौन। बायाँ हाथमे लऽ लेलियै, एहिमे गंगा जल के पुट्टामे लऽ के एहिमे गंगा जल एकरा दहिना हाथसँ झाँपि देलियै। आ तकर बाद से गायत्री मंत्र पढ़ल जेतै। पहिने अहाँ 3 बेर मंत्र पढ़ि लेलियै। ओ मंत्र पढ़ि ओ जे घुमबै छलियै तऽ ओ मंत्र पढ़ि लेलियै। ओ जे छलैक यज्ञोपवीतमस यज्ञ यज्ञस्य ता पविते नोपनहयाम, ई मंत्र 3 बेर पढ़ल गेलै। ओ अहाँ पढ़ि लेलियै। आब जे छै से गायत्री मंत्र पढ़ल जायत। गायत्री मंत्र अछि ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओना तऽ ई गायत्री मंत्र जे छै से छियनि किनकर? तऽ गायत्री देवी जे छथि तिनकर मंत्र छियनि। आओर गायत्रीके निवास जे छनि से सूर्य मण्डलमे छनि, ताहि दुआरे एहिमे सूर्यके से प्रार्थना कयल जाइत अछि। असल मे गायत्री मंत्र सूर्य प्रार्थना थिक। गायत्री मंत्र के बारे में एगो विशेष जानकारी लेबै अपना सब। और ई मतलब तऽ जनउ भऽ गेलै तैयार, एकरा हम पढ़ि सकै छी आब। आ 3 बेर इहो मंत्र ओम अहाँ भूर्भुवः स्वः तस्मै मोने मोने ओ पढ़ि लिअ अपन। वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। उच्चारण पूर्वक नहि, मन ही मन एकर पढ़ि लिअ। जप कऽ लिअ और तकर बाद ई गंगा जल से सिक्त भऽ गेल आ एकरा धारण कऽ लिअ। जे अपन धारण करै छी। हँ, धारण करब। एहि बारे में एकटा विशेष जानकारी हम बाद में लेबै, छंदो की होइ छै आ ई की होइ छै से 3 पर्व ओ सब लेबै बाद में। लेकिन जनउ के एक्चुअली छंदो के लोक के मंत्र इएह भेलै, मंत्र तऽ इएह भेलै, छंदो के 3 पर्व होइ छै। छंदो ओ भेला जे सामवेद के अपनेलनि। अब सामवेद की भेल ओ सब जानकारी हम लेब बाद में। फिलहाल लोक एतबे जनै छै जे छंदोक छथि हुनकर 3 प्रबल छनि आ आओर के छथिन वाजसनेयी, वाजसनेयी हुनकर 5 प्रबल छनि। मंत्र दुनू के सेम छनि, गायत्री मंत्र बाद में पढ़थिन। नहि, मंत्र दुनू के अलग छनि। छनि। अच्छा, छंदो का मंत्र एखन कहलियै के मंत्र अलग छै। हँ हँ। और वाजसनेयी के मंत्र अलग छै। अलग छै। तऽ ओ नहि पता है, मतलब नहि, वाजसनेयी के मंत्र जे छै ओहो कहि दियौ जे एहिमे तऽ दुनू लोग देखथिन ने वीडियो के। वाजसनेयी जे छै हुनकर मंत्र छनि ओम यज्ञोपवीतम परमं पवित्रम प्रजापतेर यत सहजं पुरस्तात् आयुक्षमग्र्यं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतम बलमस्तु तेजः। ओ वाजसनेयी जे छथि से 3 बेर ई मंत्र के जाप कर। ई मंत्र पढ़ताह आ हुनको वास्ते तकर बाद 3 बेर वएह गायत्री मंत्र जाप करतथि। हँ। आ ओ जनउ धारण कऽ तकर सकै बाद छथि। ओ जनउ धारण। बहुत बहुत धन्यवाद पंडित जी। और ई वीडियो के शेयर करै छी, काफी लोग हिनका देखथिन, ओहिसँ काफी लोग के जे जानकारी भेटतनि जाहिसँ लोग अपन जनउ खुद बना सकै छथि और फेर ओकरा धारण कऽ सकै छथि, मंत्रा सकै छथि। धन्यवाद।